पानी लगबै छी, पानी पियाबै छी। आँय, तकर बाद जनेर कटला जाइ छी के बाध वन में कते सेवा पानी करे पड़े है। भिनसरे उठि के फेर गोबर करसी भेलै, बथान के थैर उर सब साफ केली, तब जाके होइ है दूध फूल के जे हमसब जे है आँखि देखै छी का। ओनाहिते भऽ जाइ माल जाल के सेवा, ओनाहिते भऽ जाइ है। रोक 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 रोक, नदी साफ करै छौ, फेर से भूसा लगा के जे है ढोरबा छै रौ। सानी पानी खुआबै छियौ। ढोरबा, ए ढोरबा। हाँ मालिक। की खालिए छै? हाँ मालिक, खालिए छियै, लेकिन हमरा आइ हटियो जाय के रहै। दूर भैया, हटिया जेबे से साँझ में नहि जेबे, अखन तऽ खाली छै ने। आ से तऽ साँझ अखन में कोनो हटिया- काम धंधा नहि ने? नहीं नहीं, अखनी कोनो काम धंधा नहीं। तऽ कहलियौ की कनि चल ना, हमर कनि मौसरी उखाड़ि दिहे। मौसरी? हाँ। बुझियौ। की कहै छै बौआ, एगो जन के लगेलियै, उ जन कहलकै अकेला हमरा बुते पार नहि लागत, कनि एगो और जन लगा दियौ। कोन जन है का? चौरा पाटी वाली है। ओ चौरा पट्टी वाली है? हाँ। तब तक कोनो भगवान बात के नहीं है। कन्या। कोनो बात नहीं है, तब बुझियौ कि आइ अहाँ के खेत के सबटा मौसरी उखड़ि जायत। अहाँ तऽ चलना, कनि चलना, चलना, उखाड़ि देबा तऽ बढ़िआँ रहतै। पानि बुनी के चाहै छी सबेर सकाल अपन उपारि के कुतरिया करा ली, अपन घर कऽ ली। आँय, से तऽ सहिए कहै छियै, मौसम मे कोनो ठोर ठेकाना नहीं है। चल चलू, चल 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 चल। चल चल चल, इएह दैया, इएह दैया। इएह तने की कहै मालिक छै? कहलियै नाश्ता कनि कऽ लेतियै, से नहि होइतै। दूर होबै, उ नाश्ता यानिए है, उएह बेचारी में से दूगो सोहारी तू खा लिया। ओ चौरा पट्टी वाली लेने है नाश्ता? हाँ, खाय के आनने है रे। चल चल, भऽ गेलै बात, भऽ गेलै। ओतै पर जे पनपियाइ भऽ जेतै। अरे हम तऽ अपने तंग तबाह भेल रहै छी खेत लागि के। आँय, अब मौसरी दाउन करेला के बाद चट्टे हमर गहूम कटबै के, कटबै के से या। हाँ मालिक, अइबे जे सबटा गहूम के खेत के जे हम ही गहूम काटब। अरे काटि दी है, बोनि हेतौ तऽ बोनि लऽ लीहे, नहि तऽ नहि हेतौ तऽ पाइयो किएकि दऽ देबौ। अहाँके खेत में से हम जे है काटे खोटे छी, अहाँके जन बन भेली हम। सब गहूम पाकि गेल, देखै छी सबटा गहूम पाकि गेल यऽ। हाँ। अब एकरो हम पहिले एने से फ्री हैब तब ने। आँय। दुनू प्राणी हम काटबै, नहि तऽ जे चौरा पट्टी वाली आ हम दुनू आदमी मिल कऽ काटि देब। आबो आ या या या। इएह खेत भेल। एनिये या एनिये। बुझियौ। देख, देखै छी आधा मछली उपारि के दोसर जन देलियै, बेचारी के भिड़ा देलियै, कहलियै उपारतै, कहलकै चौरा पट्टी अकेला वाली हमरा नीके नहि लागैए। हमहूँ एलहुँ हन अहाँ संगे काज हे करै हे लए। हे हे, नहि तऽ हाँ। हाँ हाँ। हे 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 करे जाइ वाला बात छै मालिक, नीक केलखिन कि हिनका बोला के आइ देलखिन। अरे तऽ आनि देलहुँ तऽ आब अहाँ धाँइ धाँइ उपारि दियौ ने। हाँ, उखाड़ि दै छियै ने। आब अहाँके टेंशन नहि लिए के, अहाँ जाउ हाँ। आ सतुआ पी के आराम करू, बुझलियै? आराम की करब, थ्रेसरिंग वाला के जाय के या बजबै ले, ओकर उ नहि हो कन गाछी। हाँ हाँ। की नाम है, गरखोदा गाछी। हाँ, उएह गाछी में थ्रेसरिंग वाला के बजेबै, बुझले? अच्छा ठीक है, ठीक है, यहाँ जाओ, थ्रेसर वाला के बजा के राखू। हाँ। आ तब तक हम दुनू आदमी उखाड़ रहली हन। हे। हाँ। उखाड़ के आ सबके बल्ली बना के आ हाँ। उएह गरखोदा गाछी में लऽ के आइए। ठीक है बुझला? मालिक, ठीक है मालिक, हम जाइयो, चैन भऽ जाइयो। बस बस, अहाँ फ्री रहू। फ्री रहू। फ्री रहू। आब नहीं ने हमरा आबै के कोई जरूरी। एहे। नहीं नहीं नहीं, आब हम सब उखाड़ लेबै। जहाँ हम दुनू आदमी रहबै तऽ यहाँ के आबै के जरूरी थोड़बे है। हाँ? ठीक है बौआ, हे डायरेक्टे पहुंचा देब। हे, ढाई सौ उपारि के नीने अइह हमरा ओतऽ। हे, चलै छियौ। अच्छा ठीक छै, जाउ ने आब। कनिया, हाँ, आब मन लागत ना? हाँ हाँ, आब बड़ मन लगतै। हाँ, उपारू। कोइ उपारू। हम नहि बजबै। हम चलै छी, जाय हो जाय हो, राम जी के इच्छा से है मसुरियो उपरवा के थ्रेसरिंग करवाइए लेब हम। जाय। उखाड़ू ना, ये उखाड़ू ना। उखाड़ दै छी मालिक, अबै छै तऽ। कलापति वाली। की? ये कहली कि जे आइ काल्हि से कतऽ रहैया अहाँके? अपने बाहर रहै छथिन। बुझियौ, बाहर रहै छथिन का तऽ फोन सब पर बातचीत नहि होइया से से? होइ है। आँय? जखनी जखनी करै छियै ने तखनी तखनी काम है, हे राखू ने। बुझियौ। कनिको ने बुझे के जड़ जुआन घर वाले कनि ध्यान रखू से। ये कनिको ने। परदेश वाला के तऽ होइते कि भरि दिन फैक्ट्री में खटल आ साँझ के जे राति के आयल तऽ खाना बना के खा के भऽ पता सुति रहै है। अच्छा, सही आ बात बहू कहै से छी। बात करबे नहि करै है। नहि तऽ बहू के करै। तऽ मन में दुख होबे करतै ना। आँय, दुख होबे करतै ना मन में। कहली की की कहू ना। अहाँ संगे जे हमरा काज कोई धरा दैया तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैया। आ कोनो मर्दाबा सब जे आबि जाइ है। हमरा उ दिन अखनो याद या, धन धन रोपनी में अहाँ उठा उठा खेत में पटकने रही। तें ने कहलहुँ, तें ने कहलहुँ अहाँके। हाँ। आँय, तब ने मन लगैया हमरा। अच्छा। हम्म। देखै छियै मालिक बजा के ललखिन, घरे खेबो पीबो नहि केली हन आ रोटी आ तरकारी लऽ के आयल छी, देखै छियै। छोड़ू रे, रोपई उखड़नी तऽ होबे करतै। आँय? आँय, आ अपना दुनू आदमी के जे है हाँ हाँ ही ही केनाइ बहुत दिन भऽ गेलै। से तऽ सही कहै छियै, बड़ नीक लगैत रहै जब अहाँ रहै छी कतौ तऽ। हाँ। हाँ। एहिसँ पहिले अपना सब जे कुसियारो खेत में जे है, कुसियार जे कटे जाइए तऽ पगार छोड़बियै, आ कुसियारियो कुसियारो खाइए आ पगारो छोड़बियै। आय। अहाँ छिल छिल के हमरा दैत रहै छलियै कुसियार। हाँ, से तऽ सहिए कहै छी। का आइए की ये? तऽ घरवला पाइ कौड़ी सब भेजै है कि नहि? नाम के लेल बुझियौ कि भेजै छी कहि कऽ। तऽ हमरा से किया नहि अहाँ सलाह करै छी का? आँय? आँय? अरे, हम अहाँके घरवला से कम छी? अरे, कम नहि छी। कहाँ कहै छी कम छी? अहाँ तऽ हमर घरवला से नीके छी, जेकि कम से कम साथमे तऽ रहै छी कहियो कहियो। आ ओ मनसा के तऽ कनिको ध्याने नहि हमर। जे साथमे रहए, बुझियौ उएह मनसा भेलै। बुझलियै कि नहि बुझलियै? हूँ? आ दूर वाला के तऽ कोनो वैल्यूए नहि, कोनो वैल्यूए नहि है। सही कहलियै। तोरा पट्टी वाली की कहलहुँ कि भूख हमरा लागि गेल। भूख लागल यऽ? हाँ। अरे, तऽ हम लैने छी माछ रोटी, खा लू ने। मालिक के कहने रहियै, हम कहने रहियै का जे मालिक, कनि हम नाश्ता कऽ लै छी का, तऽ नहि, चोरा पट्टी वाली लऽ कऽ गेलै हन। तऽ आउ, हम अहाँके नाश्ता करबै छी। बुझियौ, बुझियौ, बुझियौ। हाँ, माछ रोटी लेने छी, देखियौ ने। बनले बात है तऽ, बनले बात है। बैठू। बुझियौ। पहिले हाथ धोता। आ ये खेत में अबे से पहिले व्यवस्था यहाँ कऽ लै छियै। चल, हमहूँ कहलियै मालिक के खा लै छी, तऽ कहै हाँ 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 लेट भऽ जेतै, ताहि दुआरे छोड़ि देलियै हन। नहि नहि, बढ़िआँ करै छी, बढ़िआँ करै छी का। हाँ। अरे, बाथी में लऽ लै छी तऽ काम करैत करैत जे भूख लागि जेतै, पट लऽ कऽ खा लेतै लोक। हाँ, ताहि दुआरे तऽ लऽ कऽ चलि एलियै हन। हाँ, कथी बनेलहुँ हन? माछ आ रोटी है। बाप रे बाप रे, ए जतरा आइ हमरा पूरा बनल है लेकिन। आँय? आ नहियो रहत बनल तऽ माछ खा कऽ बनि जायत। आ हमरा तऽ कर्मी के साग छलै बनल आ सोहारी। कुकर मतलब कर्मी के? कर्मी के, बुझलियै? ई लिअ। कर्मी के साग करबे रोटी खा। लिअ, आया माछ खा लू। तरकारी सब भऽ गेलै हन महगा। देखियौ, केहन बात कहै छै का। आँय, खा लिअ, खा लिअ। आधा यहाँ खाउ, आधा हम खायब, तब भेलै बात। ओना थोड़े होइ है। हमहूँ खा। अरे, कोई बात नहीं, लिअ, संगे खेबै तऽ और ज्यादा प्यार बढ़तै। वएह ने कहलहुँ, खाउ खाउ। कते नीक लगै है जब रहै है कोई पास में, हंसै है, बजै है, खाय है, पिए, तऽ कते नीक लगै है ना? जो अहाँके सियाके जे नेचर नहि ठीक है, लेकिन नहि ठीक है। आइ जे हमर मन सब ठीक रहतै, दोसर के खेती में हम कामे करतियै? वएह ने कहै छी, एते सुन्दर मुँह कान वाली औरत बेचारी खेत में जे लेटा रहलै हन, ई के बात? मर्दबा के सोचे के चाही। कहियो कहियो मन करता छोड़ के भागि जाओ मनसा के। लेथिन, लेथिन। एना प्यार बढ़ै है, बुझलियै कि हाँ। नहि? सही कहलियै। श्याम बाबू के मतलब इएह होइ है कि ओकरा उ खुएलक आ उ ओकरा उ खिएलक, तब ने ओकर फर्ज भेलै। आ उ अपने बापत आ बम्बई में है चाहे दिल्ली में है, तऽ उ की जाने गेलै। सही कहलियै। सिया कर कम की हो, हमरा बुझाय बज बुझबो नहि करे। अगर बुझ जेतै, टाइम टाइम से फोन तऽ करते ने कम से कम, बाहर है तऽ। अहाँके से नहि नीक है, हमर बहू नहि नीक है का। धोथिया लहिरा में जाकऽ बैसल है, बुझलियै? नैहरा में जाकऽ। घड़ी घड़ी रहिरे चलि जाइ है का। बुझियौ, हमरा सबके जे एहन घर वाला रहतै तऽ छोड़ि कऽ कतौ नहि जीतियै। आ तेहन केहन अहाँके बहू है यौ, आँय? वएह ने, आ अकेले मच्छर कटाबैत रहै छी के ओछाइन पर अकेले। आ धोथिया कनिको माया दरग नहि लगै हमरा पर जे दुल्हा हमर केना कऽ होत, की खाइत होत, की कहियौ। पियैत होत।